मुंशी जी यौ, देखियौ तऽ केकरा केकरा पैसा यऽ, केना केना छै सिस्टम, मतलब केकरा पर कते पैसा छै, झड़ल नहि कते दिनसँ। हँ, हम डायरी और सब कुछ तैयार करि कऽ रखने छियै। अच्छा, लाउ तऽ देखै छियै केकरा हँ, केकरा देखियौ। पर कते पैसा छै। ओ अच्छा, रुपये सौ यऽ, 1 लाख रुपया यौ, विजेंद्र सौ 50,000। हँ, जते जे जहाँ छै सब रुपआ हम लिखने छियै। अच्छा, प्रदीप सौ पर 80,000। राकेश सौ पर 20,000। अच्छा, राजीव सौ पर 1.5 लाख। रोशन सौ पर 50,000। कौशल सौ पर 1 लाख। गौतम पर 10,000। हँ हँ अच्छा, गन्नू जी पर यऽ 20,000 रुपया। हँ। ई सब तऽ अहाँ पैगदाम गेलियै कि नहि कहियो? हम तऽ गेल छलियै, आब कहलकै कि टाइम लै छै, खाली टाइम पर टाइम लै छै। तऽ से अहाँ कहितियै कि फेर पैसाके काम छै आओर दोसर आदमीके दैतियै। प्रणाम मालिक। अच्छा, नीके रहू। की हाल चाल यौ? ठीक छै। अच्छा, केना केना एना भेलै? तऽ पैसा वैसा काम चलबै चाही। अच्छा, पैसा चाही। देखियौ कते आदमीमे पैसा छै यौ, दए नहि रहल छै, ओहो पैसेके लेल एलियै। अच्छा, कते चाही? 50,000 रुपया छै। की यौ मुंशी जी, छै पैसा अपना अकाउंटमे? बैठू बैठू बैठू। ठीक। बैठू मुंशी जी। हँ जी। अच्छा, अपनो लग कते पैसा धरल यऽ अखनी? भए जेतै 50,000? भए जाइके तऽ चाही। अच्छा, केहन काम यऽ अहाँके यौ? आ बेटे बियाह करैके छै, ओएहके लेल अच्छा। चाही। देखियौ, बियाह वाला बात छै, कनि एकरा कए देबै काम, बुझलियै? हँ, करि देबै। अच्छा, कते दिनमे करि देबै? 5 दिना लगतै। अच्छा, बियाह कहिया छै अहाँके? 10 दिन बाद छै। नहि, 5 दिना नहि टाइम लगबियौ अहाँ, 3 दिनमे अगर काम कए देबै। ठीक बुझलियै? छै, करि देबै से। अच्छा, ठीक छै। अच्छा, तऽ ठीक छै, तऽ अहाँके काम भए जेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। सरदार। हाँ, बोलो। एहि लॉकडाउनमे हमरा तऽ गोलियोके दाम नहि ऊपर होइए यौ। केना भाँज छै यौ? कतहु जोगाड़ तोगाड़ देखियौ ने, नहि तऽ भूख पे मतलब पेट पर ड्राम गुड़कऽ लागत। एना नहि हेतै सरदार, जोगाड़ लगबल जेतै ने। हेलो सरदार जी। एगो गाममे एगो चीज देखलियै। अहाँ ठीके कहै छियै कारी साहब। देखलियै कतऽ? अपने गाँवके बगलमे, अपना आरके तऽ जंगलमे भेलियै के बगलमे। एगो रोशन अथी धनिक आदमी छै। पुराना धनिक भेलै। रोशन सेठ भेल। हँ, रोशन हँ, सेठ ओकर भेल। नाम हम बहुत सुनने छी। जान परिचित सुनने छियै यौ। बड़ रुपैआ टाका यऽ ओकरा लग। अच्छा, तऽ हँ। की कहब सरदार जी, हम जे गेल रहू, रुपैआ तऽ बड़ देखलू ओकरा लग। अच्छा, तऽ अहाँके की विचार छै? हमर विचार तऽ यऽ कि चलल जाय। सरदार। बेटाके सरदार, हमर बात सुनबै? ओकरा बेटा आओर छै यौ? हँ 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 एगो छै। कए गो? एके गो छै। तऽ स्कूल तुस्कुल जाइते हेतै? हँ हँ जाइ छै। अहाँ आइ की करू? अपने जंगल के बगल दऽ कऽ जाइ छै। उएह रोड दऽ कऽ? हँ हँ तऽ आइ स्कूल गेल हेतै ने? हँ हँ आइ जाय वाला हेतै आब। जाय वाला हेतै। हँ। तऽ फेकन सरदार। हँ, बजल जाय सरदार। तऽ एकरा कतऽ उठायल जाय? हमर विचार यऽ कि आब तऽ अखन तऽ टाइम छै। ओ स्कूल छुट्टी बेरमे जस्ट निकलतै, सब विद्यार्थी आओर झड़ि जेतै। ओ धनिक मनिक छै ने। अच्छा हँ हमरा विचारसँ ओकरा घरसँ उठेला ठीक नहि हैत। अच्छा हँ बुझलियै हँ, ने? लोग बुझियो जेतै, घरसँ उठेबै तऽ फेर अपना दिक्कत हेतै। एहि दुआरे ओकरा स्कूलसँ निकलऽ दियौ जस्टे, अपना ओकर साइडमे चलू, कतहु छुपबै। निकलतै, लबे आ चलबै। हम तऽ आब जाइ छियै स्कूलमे, पीछा करबै मुँह आर बान्हि कऽ। अहाँ रहू दोगमे खड़ा सरदार। हँ हँ चलू ने, ओते जगह भजिया सीधे लेबै। उठेबै। हँ हँ अपने झाड़ीमे लए आ जेबै पाँच भगत। लाख के मांग करबै। हँ हँ सबके गोलियो के खर्चा निकलतै, फुफरी लगल जाइ छै बंदूक मे। आ रोज माछ भात एकदम चलतै। माछ माछ चलते एकदम करगर से, तब अपनो एह। लोग देखै छै दुबराए गेलै लॉकडाउन में, की कहब। हँ हँ चलू, लिअ लेट ने कथी लए तब, करना छियै? चलऽ दियौ ने दारू आर। दऽ दियौ एक एक पैक, तब चलल जेतै। लॉकडाउन के समय छै मूड ने, बना बुझै के छियै? उठाइए लेबै। हँ हँ तऽ चल, चलू, आइ पिस्टनो फायरिंग ठीक दू छै चारि बेर सरदार, हेतै। तब दू चारि गो चलबै? फायरिंगो भऽ जेतै। जंगो फ्री भए जेतै। चलू। फुफरी लए चलू। गेल छै। चलू, देखल जेतै। चलू। चलू सरदार तब। सरदार। हाँ सरदार। और लगभग में तऽ आबि गेलियै। हाँ। बुझलियै ने? बच्चा के यहाँ स्कूल भेलै, देखै छियै एतऽसँ। अहाँ नहि रहू, ओना नहि जइयौ, देख लेत अपना आरके, गड़बड़ भए जायत। अपना आरके देखै छियै, यहाँ बाँसमे देखै छियै, ओ बाँसमे छुपू, बगलेमे स्कूल भेलै, बुझलियै ने? जखने निकलतै तखने बाजी मारबै, तखने। सरदार, तऽ दोग में नुकायल जाय अपना आरके। चलू, अपना आरके नुकायल नुकायल जाय फेकन सरदार तब दोग में। चलू चलू, नुकाइ छियै सरदार। हाँ सरदार। कारी सरदार के चढ़ा दियौ बांस पर हाँ, कि कारी कोई सरदार दूर से एतै ने तऽ देखैत रहतै। अपना आरके नीचा मे रहू कारी सरदार। हम लेंस वाला चढ़ू बाँस पर। चढ़ै छै ऊपर। चढ़ू। ए सरदार चढ़ू। हमरा ओकर नीचामे छी, बुझलियै ने? अहाँ कोइ ऊपर से तऽ खाली इशारा करब। अच्छा। ओना निकलते बाजी मारे के छै। चढ़ू जल्दी जल्दी। हाँ हाँ भऽ जेतै काम। आज 5 लाख, 5 लाख लेके छै ना, खर्चा निकल जेतै मौस के। जल्दी चढ़ू। बंदूक के फुगड़ी लेके एगो हाँ, फायरिंग करबै एगो दूगो। कोइ आयत तऽ खाली हमरा एक बेर इशारा करब, बुझलियै ने? चढ़ल छियै? हाँ, बेसी ऊपर नहि चढ़ू, खसि पड़बै। नीचेमे रहू। देखाइए ने सब कोइ? चलू, ठीक छै। हम निशाना लगाबै छी। हमरो के बैठाउ, छुपाउ साइडमे। सरदार। हाँ सरदार। ऊपरमे ठीक छै ने? हाँ हाँ एकदम। कारी सरदार, जखन कब गोली फायरिंग कर देबै। हाँ हाँ एकदम। एकदम निशाना बैठा के रखू। ठीक है तो सरदार, लेंस लगाइए रहिए। एकदम। हम लोग साइड में बैठते हैं। हाँ हाँ। चलिए, ठीक है। ठीक है। डाकू कारी सिंह, टाइम हो गया, बच्चा आता होगा, उतरो। कारी सरदार। हाँ सरदार। हाँ सरदार, जल्दी उतरो। आ रहा है माल। हाँ सरदार। देखो, बंदा आ रहा है। बंदा तो अभी नहीं, हाँ आ रहा है। जल्दी चलो, जल्दी चलो, उठो। कॉलेज में आ रुक बच्चा, रुक रुक। चल। उठाओ सरदार। हाँ चलो उठो, सरदार, उठो। उठाओ। चलो चलो। हाँ सरदार। आ गया सरदार। सरदार। हाँ सरदार, बोलो। बच्चा तो आ गया है। आ गया। अब क्या किया जाए? अरे कहाँ लाया मेरे को? ए, सुबह हल्ला करता है। अब सरदार अपना काम बन गया। मुंह बानो बच्चा को। हाँ, मुंह बन बानो। गया। ए, मुंह बानो सरदार इसको। हाँ सरदार, मुंह बानो। देखो देखो। तो सरदार, फोन करें? हाँ हाँ करो। हाँ, फोन करो सरदार उसको, रोशन सेठ को। देखते हैं कितना। 5 लाख लेना है ना? हाँ हाँ, एकदम 5 लेना लाख, है। 5 लाख। अपना काम हो गया सरदार। हाँ हाँ, लेना है। अच्छा। ठीक है सरदार, हम फोन लगा रहे हैं सरदार। हाँ हाँ सरदार, फोन लगा। सरदार। फोन लगा। लग गया सरदार। लाओ, बात करते हैं, लाओ, बात करते हैं। हेलो। सरदार, इधर हाँ, लाओ। रोशन सेठ बोल रहे हैं। इधर लाओ। लो सरदार, बात करो। हेलो, रोशन सेठ बोल रहे हैं? कहियो, आप अपने आप समझ जाइएगा। अब सुने आवाज? हाँ, एकरा हम किडनैप कर लिए हैं। 5 लाख चाहिए। इधर लाओ, इधर लाओ। हेलो। हाँ, कहियो ना, आबै छै आवाज। समझे कि नहीं? हाँ, समझ गेलियै यौ, तो पैसा किया लेबै अहाँ सब यौ? आप गोली अपना मार बेटा देंगे को नहीं तो जिंदा बच्चा देखना को भी। चाहते हैं, हाँ या नहीं बोलो? बच्चो तो है बात। हाँ, तो मात्र 3 घंटा का आपको हम मोहलत देते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो मात्र अगला बार 3 हम गोली घंटा मार को। देंगे। ठीक छै, तऽ हम व्यवस्था करै छी से मुंशी के कहै छियै, रुकू। हम मुंशी तुंशी नहीं, हम सबको बुझते गोली मार हैं। देंगे। 5 लाख रुपया चाहिए अभी के अभी। मात्र तीन ठीक छै, हम मुंशी जी। हाँ मालिक। अरे, बड़ा जुलूम के बात भए गेल यौ। आ, की भेलै मालिक यौ? अरे, फोन करना छलै अखनी डाकू सब। डाकू सब? हाँ, बौआ पढ़े लए गेल छलै, आयल घर? नहि, घर तऽ नहि एलै एखन। हेयौ, ई तऽ 5 लाख रुपया मांगैया, केना हेतै? पैसा तैसा यऽ अकाउंट मे? हयो मालिक, देखऽ पड़तै आब अकाउंट। जाइ छी हम तऽ, हम जाय लाबै लए। जाउ तऽ, जाउ तऽ, जुलूम हाँ, भए तुरन्ते गेल। जाइ छी। जुलूम कए देलक ई सब सब। जाउ तऽ, जाउ तऽ, जाउ तऽ, अहाँ जल्दी से ना देखू तऽ, फोन करब तऽ केना की बात छै, जाउ तऽ। अच्छा मुंशी जी, आबि गेलियै यौ? हाँ मालिक, आबि गेलहुँ। आबि गेलै, आबि गेलै, यौ तऽ, यौ तऽ। पैसा देखी पड़लियै। काट रे, काट रे, काट रे, सीन काट रे, बंद कर। मालिक, मालिक, मालिक। चलि एलियै मुंशी जी यौ? हाँ, काम भए गेल, काम भए गेल। भए गेलै, भए गेलै, मिल गेल पैसा? हाँ, मिल गेलै, मिल अच्छा। गेलै। बैंक मैनेजर देलक पैसा? हाँ, दऽ देलकै। अहाँके नाम रुकू। कहली। रुकू रुकू रुकू, हम फोन करै छियै। हाँ, ओ करबै। डाकू सब लग कतऽ छै? हाँ, डाकू करू, सब? रुकू रुकू, फोन करै छियै। तऽ रुकू, नंबर मिलबऽ दिअ कनि। तऽ रुकू, डाकू लग फोन करै। मुंशी जी, पैसा गिन के लेने छियै ने यौ? हाँ, पूरे 5 लाख रुपया। अच्छा, ठीक छै, राखू राखू। हेलो, हेयौ, कहलू कि हैया हम पैसा भेज दै छियै, हमर मुंशी जी जाइए, अहाँ बचबा के छोड़ि देबै, बुझलियै? ठीक है, भेजिएगा। हम लोग हैं पकड़िया के मंदिर के पीछे बागान में। अच्छा ठीक है, ठीक है, भेज। नहीं नहीं, एको रुपया कम नहीं है, अहाँके 1 टका नहीं कम यऽ। ठीक ठीक छै, एको गो रुपया अहाँके कम नहीं है, पूरा पैसा भेज रहल छी, मुंशी जी जा रहल यऽ। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। सरदार क्यों रो रहा है तू? क्यों रो रहा है? चुप चुप, क्या हल्ला करता है जी? चुप, छोड़ देंगे कभी इधर में। अरे तुम्हारा बाप रुपया लेके आ रहा है, रुको। सरदार। हाँ सरदार। फोन करना रहे रोशन सेठ। हाँ करना रहिए सरदार, कल के अबे छे मुंशी रुपया लके 5 लाख। चुप रे। अरे गाड़ी सरदार। हाँ हाँ बोलो सरदार। देखो आ रहा है। हाँ, और जोखम सरदार। हाँ हाँ आ रहे हैं सरदार। देखो पैसा लगा रहा है। हाँ गिनती करना 5 लाख। हाँ उतरे क्या? उतर गया। हाँ उतर, वहीं से पकड़ लो उसको। पकड़ो जोखम सरदार। कुछ लेट तो नहीं आए हो ना? ठीक है, जाओ, आने दो, आने दो। और कारीमाल साइड में खड़ो। पैसा कहाँ लाया? पैसा कहाँ लाया है रे? देखो 5 लाख है। मालिक है मचे। हाँ ठीक है, देखो 5 लाख है ना। लाओ लाओ इधर लाओ। भाई सरदार है 5 लाख रुपया। हाँ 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 लगा हुआ है पोस्टर लाया है। रखो साइड पे। अरे चुप रे, अब आ गया ना, चुप खोल दो जल्दी। है काई सरदार जल्दी से खोलो, भगाओ इसको। खोल दे, खोल दिया, खोल दे जल्दी, भगाओ इसको दोनों टाको। चलो भागो भागो, अपना साइकिल भी ले जाओ। भागो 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 भगाओ जल्दी इसको। चलो भागो। बंदूक ताने रहो सरदार। हाँ हाँ ताने हुए हैं। चलो इधर आओ सरदार। ठीक है सरदार। हाँ सरदार। अरे चलो एक खस्सी बैठो ना पहले सरदार, तब बातचीत होगा। बैठो आराम। और ककन सरदार, हाँ, काम बन गया अपन लोग का। अरे काम में 5 लाख रुपया आया है। तब अपन लोग का पार्टी सार्टी होएगा। हाँ नचनिया को। चलो आज पार्टी चलते हैं। हाँ वजन है ना, टांगना पड़ेगा। गाड़ी सरदार। हाँ एकदम छर्रा उड़ाएंगे। चलो गाड़ी सरदार, पैसा उठाओ, चलो जल्दी से। चलो चलो, देख लेगा तो फिर दिक्कत हो जाए। नमस्ते, ये वीडियो अहाँ सबके अच्छा लगल तो चैनल का सब्सक्राइब करब। चैनल का नाम भेल नैना कॉमेडी ग्रुप। अहाँ सबके अगर बढ़िया लगे तो लाइक करब, शेयर करब, और अहाँ सब ध्यान रखब कि हमरो बच्चाके एहन तरह घटना नहीं है। अहाँ सब अपना बच्चाके सुरक्षित राखू। जना हमरा भेलै तना ककरो साथ नहीं है। लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू और शेयर करू, शेयर करू।